दिवाली में घर में जराब, घर जगमग जगमग करत। आबै जाउ, आबै जाउ, ये दीप लिया ये। ये दीप वाली। केम्हर से बजै छी? हाय, एनी छी, एनी आउ ना ये दीप वाली। ए लेबै? हाँ हाँ, एम्हर आउ। लिया लिया, एक से एक दीप लायल छियै। अखन तऽ 2 दिन 3 दिन बाकिए छी। ला उतार दू। हाँ, नीक जकाँ काच जे फूटऽ के डर रहै छै। अच्छा, पकेलिए हन नहीं किए आँय? ये? दीप वाली। आबऽ लागल छी, बुझली? हाँ। आबा हमर घर वाला लगेने छथिन। हाँ। तऽ कहलखिन ने कचका सब बहुत के कचको के जरूरी पड़ै छै ने। हाँ, हाँ। तऽ कचका कहली कि दब बहुते छलैया। नहीं, सब- ठीक है कनी उ दीप। अंगना में सबके यौ। देलियै। हाँ। ई दीप जे अहाँ लऽ रहल छियै से देखै छियै आब तऽ कतेक बड़ा जे छै से समय आगे बढ़ि गेलै, आ ई अहाँ माटि के की करबै लऽ कऽ? दीप जलेबे, एमे तेल डाल देबे, बतबी दऽ देबे, दीप जलेबे। नहि, एते दीपावली में बैटरी के आबै छै, ओहि पर जे तार जोड़ दै छै तऽ कते भुकचु भुकचु सौंसे इजोत भऽ जाइ छै ये। आउ, हाँ। हमरा ई जे छै से नहि लै के ये, ई तऽ फूटि जाइ छै। उ चैनी वाला नहि आनै छियै, तार नहैत भुकचु भुकचु करै छलै, उ वाला लऽ के आयब। लॉरी वाला कहै छियै, चाइना हाँ, वाला? हाँ हाँ, वएह लॉरी। हाय, उ सब नहीं लेबै। मालिक। एहि बेर हम ठानि लेलियन कि उ नहीं लेबै। अपन ई मिथिला के माटि पानि के बनल दियो दीप है, इहे दीप हम एहि बेर जलेबै। ई अहाँ की कहै छियै? नीक मालिक, छेबे न करे। आ मालिक। देखियौ, ये फुटल सब छै, देखै छियै? देखियौ, आधा गो छै तऽ एहिमे केना तेल अहाँ बचिया चुन रहतै? चुन के जे लऽ फूटल लेब। है से फूटल नहीं लेबै। फूटल सब हमर देखियौ, नहि इहो लेथिन ने। बेचारी गरीब है, कते आशा बना आशा और विश्वास से एलै हन का दियौरी बेचल, कते मेहनत केने होतै, माटी के फुला के साइन के दीप बना के तब जाके बेचारी एलै हन बेचे। लेबऽ के या? हाँ, लै के हमरा। हाँ, कहै छी जे हम ई नहि लेब, एहि बेर हम लेब तऽ ओ झलरी वाला लेब। आ झलरी वाला लिया, झोरली वाला, हम इहे दीप लेबै। हमे करू तेल दऽ के दीप बना के हम जलेबै। जाइ छी पाइ लाबै। यौ यौ, सुनू ने यौ, यौ नहि लेबै यौ। कथी वाली छियै ये? की बेचै छियै अहाँ? दियौरी मालिक, लेबै? दियौरी है? हाँ। दीप छै, दिवाली में जरै। एहे दियौरी है? हाँ। दियौरी तऽ गोल गोल न है, है नाम नाम है ना। ई दियौरी लए तू की करबी? हाँ? जमाना नहि देखै छी कहाँ से कहाँ पहुँचलै हन। हो हो बाबू, तू ठीके कहलो। अच्छा, नहीं लेबे के या तऽ कोई बात ठीके नहीं। कहलियौ हन, लेकिन एगो बात ध्यान दही। की? हम तऽ तोरा टेबैत रहियौ मन के, चाइना के सामान नहि ले, इएह ले, केना बुझली? दै छियै अहाँ? आइ जलेबी काल्हि आँय? बुता केना? जेतौ। ई ई दर्जन के हिसाब सुन ने पुरबा, तैने तोरा जमाना में ने चले छलै, हमरा जमाना में आब चुक भुक चुक भुक वाला चले है ना। तू वएह लेबही तऽ हम ई लए लै छियै, हट। त का हिनका नहीं लेबे के मन छै त जिद नहीं हे, करतुन सुनू ना। तऽ। जाओ। नहि नहि, लए लेबै हम। केना दै छियै अहाँ? 10 रुपए दर्जन। आ जोति के नहि देबै अहाँ? ई जोख के नहीं बिकाय छै। कतौ देखलियै माटि के ओ चीज जे जोख आबै के छै बिकाय हुआँ छै? वाली से 5 रुपए दर्जन दै छै, 10 रुपए दर्जन दै छै। है, कहलकै जे जोति के दै है आ तू कहै छौ जे नहि, दर्जने से दै छै, 5 केना रुपए देबै अहाँ? दर्जन। ये आउ ने, ये मलकिनी नहीं लेबे के या हम सुनू जाए। ने, हमर हम बच्चा तनिका बर के या घर एखन नहीं थो। हम लै लै तैयारे छियै तऽ मलकिन या मलकाइन के की अहाँ कहै छियै? ना। सब हम लए लेब, ठीक से लगाइयो। ना। सुनू ने। ओतबा में नहीं होत। रेट बढ़ जेतै ना, मोन बढ़ाबै छौ चुकिया बाजी। तऽ तोरा फ्रीए में दए देतौ। आ पाइ देबै ने? पाइ दे हेबे आइले, ओहो लेतै, जल्दी बात है, कए हम के ले। लेबै ना, केना देबै यौ। अहाँ? हटू ना, साइड हो। हटू ने। देखबै अहूँ, देखियौ ना। हम की देखबै? देखबै ने, हम बात कऽ लेने छियै। मालिक, एगो बात कहियो। की? ई कहै छथिन कि जे बहुते महंगा कहै छी, 10 रुपए दर्जन तऽ 70 दै छी की? अरे, महंगा केना भेलै? 10 रुपया में 12 गो सुनू दीप ना। तोरा दऽ रहल हो। मालिक। महंगा भेलै? ओ भैया, जोख के देतै ना? चाइना के सामान जे जाइ छी कि खरीदऽ जाइ छियै तऽ 500 से कम के तऽ 500 के झलरी अबै छै, अबै छै ने मालिक? 500 के, 150 के, 200 आइ के, 250 के। आइ दू आ दिन एक पहिने- दिन जलत बुक बुक बुक, एक दिन जलत, दूसरा दिन बंद भऽ माटी के जायत। है ना, ई जोख के दू देतै दिन ना, सब पहिने- जोख के देतै। मालिक, ई कहै छथिन कि किलो पर, आ अहाँके मलकिनी कहै छै झलरी किनबै। हे सुनू ने, हमर दुल्हा गेलखिन हन तऽ घरमे हमर एने सुनू ने, घरमे जाकऽ सब बात समझा देलखिन। हम एकरा समझा बुझा देलियन, ई बाते नहि मानै छलै। कहै छलै जब लाब चाइना वाला लाइट लाब, चाइना वाला मालिक, लाइट लाब। अहीं कहू कि चाइना के सामान लोग खरीद लै छै, आइ जलै छै या बिहान भेल उ फुकसे रहि जाइ छै, तऽ 500 1000 रुपया तऽ अहिना चलि जाइ छै। चाइना सामान आ के ई कोई जे गारंटी छी, नहि। ई जे छै काँच वाला ओना नहि छी मालिक, सुनू ने, बड मेहनत होइ छै। लकड़ी गोइठा खरीद के आ तहन आवा लगाबै छियै, माटि खरीद के लबै छी, तहन हमर साय बनबै छथिन। ई हमरा घरवाला के टीबी के बीमारी भऽ गेल छै, 5 गो लड़का है, पाँचो लड़का लेके नहि कोइ लेतै ने तऽ हमरा दए दिअ सब, हटबू। ए, हम लेबै, तू कैला हल्ला करै छह? कहियो कहियो। ओ बुढ़वा के नहि देम आ देखै छियै ओ सब खाली लऽ लेत आ पैसा नहि देत। ई सबटा हमरे मालिक सुनू ने, लेबै ने हम ई दियौरी। काँच दिबौरी छै, एहिमे ने बड़ मेहनत लागल छै। हमर घरवाला टीबी के बीमारी छै, हुनका भर भर रात जाग के चाक पर गढ़ के रखै छथिन, सुखबै छथिन। गोइठा चिपरी खरीद खरीद के आबा लगबै छी, पकबै छी सबके आ तहन बेचै बेचै छी घूम घूम के गाँव में। 10 महीना के बच्चा यऽ, ओकरा छोड़ के दूध पिया के सुता देने छी। आब एतऽ से जायब तऽ बच्चा के लेब। तब हमहूँ तऽ दुखियार नहि देखी तऽ तू सब सुनही, अहाँ सुनलिए ना? सब जे ई हाँ, खरीद सुनलह ना लेब तू? तऽ हमरो सुनलियै। घर में पबनी हाँ। तिहार में 2 रुपया चाइना भऽ वाला जेतै। सामान तू खरीदबह, चाइना चाइना वाला के तू पैसा देबह अपन पैसा। ऐसे अच्छा जे अपन देश के है माटी पानी के बनल दियौरी, एकरा ई खरीद लेबै तऽ एकर रोजियो रोटी चलतै, एकर घरो परिवार खुश रहतै, बालो बच्चा सब खुश रहतै आ दीपावली खुशी खुशी से हिनको सबके मनतै, से अपनो बात सबके तऽ हम मनतै। बुझलहुँ अहाँके, लेकिन एकटा बात के अहाँ ध्यान देलियै? हिनका घरवाला के टीवी पकड़ने छै आ वएह हाँ, हाथे मालिक, बनेने टीवी के हेतै। बीमारी भऽ गेल छै हमरा घरवाला। नहि कानू, चुप, की करबै सब कानू? गोरे लए लिअ बाँटि के, इहो बेचारी के छै बच्चा छोट छै, सुनू ना, कानैत इएह हेतै। दुआरे ने तोरा कहैत रहियै हमरा स्कूल भेजत। देखो तऽ भैया कते ज्ञान के बात बतेलकै, अपना मिथिला माटी के है, हमहूँ लेबै, एहिमे हमरो हक है ने, हमहूँ लेबै। सब आदमी लऽ लिअ झगड़ा खेलै लए। तऽ पहिले तू कहलो हमरा। एतबे बचल छै आ काल्हि सब खन आदमी कहत कनि तऽ कनि लऽ घर- हाँ, हाँ, लऽ लेबै। ना, एके आदमी लऽ लिअ, काल्हि खन हम पहुँचा देब आरो। हाँ तऽ ई हमरा दै दियौ कि हम लऽ लै छी, ओहिके बाद अहाँ सब काल्हि खुना लऽ लेब। काल्हि भूलबै नहि ने? ना, हमरा लिअ इहे खोइचा में लिअ तऽ काजे बढ़िया छै। ठीक बढ़िया। है। हाँ ठीक है भैया, तू आइ लऽ ले आ ओ तऽ काल्हि जे है ने कहलखिन लऽ हम के झालर तऽ लेबै हमरे तऽ झालरे फूटल कीन देत। झालर हमरा नहि लेतै दए दिअ। आब, ओकर अकल आइये, खुलि गेलै ने। अहाँके दुल्हा नहि ने बनेलखिन भैया हन? तू तऽ बड़ा अहाँ ज्ञानी बनेलियै छौ। ने? हमर हमर दूल्हे बाबू बनाबै छथिन, स्कूल नहि हमरा हम बेचे पठेलकै। अबै छी खाली मलकिनी। लिअ, ई फूटल छै, 4 गो काल्हि खन दऽ जायब। चाइना वाला सामान जे कहूँ बिकौ ना तऽ ओकर बहिष्कार कर, चाइनीज सामान नहीं ले। मालिक। अभी देखे छी अभी इंडिया चाइना में अभी युद्ध पर चलि आयल है, कंगाल चलि आयल है बॉर्डर पर, अभी उधर से बंदूक माने तैनात केने अपने है आर के पैसा बॉर्डर से पर। ओ अमीर भऽ गेलै अमीर ने? भऽ गेलै, अमीर भऽ के अपने सबके आँखि देखाबै है। नमस्कार दर्शक बिन, हम छी ललिया। ई वीडियो अहाँ सब देखलियै, हम अही सबके लेल बनेलहुँ हँ आ ई दिवाली पर हम वीडियो छोड़ऽ चाहै छी अहाँ सबके देखऽ लेल। चाइना से जे सामान अबै छै हमसब प्रयोग करै छी तहने ओकर सामान बिकै छै ने। हम चाहै छी कि अपना माटि पानिसँ बनल कच्चा हो पक्का हो, दीप हो, चाहे कोई भी चीज हो यूज करऽवला, हम ज़्यादासँ ज़्यादा कोशिश करब कि अपना माटि पानिके चीजके हम यूज करी। दियौरी के यूज करू, हाँ। दीप के यूज करू। हाँ, आ चाइनीज सामानके ज़्यादासँ ज़्यादा न यूज बहिष्कार करू, करू। बहिष्कार करू तऽ ज़्यादा नीक हैत। एहि लेल एहिके साथ जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली।